मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखियौ, आब अपने सबके हम पञ्चमीके विधि दऽ रहल छी जे की की सामान चाही। पूजा करऽके नहि अइ, ई सामान की सब चाही पञ्चमीके लेल। मधुश्रावणीके एखन नहि दऽ रहल छी, पञ्चमीके दऽ रहल छी जे की की सामान चाही पञ्चमीके दिन। अहाँके जहन नव पुतहु छथिन, घरेमे पूजै छथिन तैयो, चाहे बेटीके एतनि तैयो, चाहे पुतहुके भेजब तैयो, बतबै छी। एकटा चङ्गेरी चाही, एकटा लिली बासन चाही। लिली बासनमे सिन्दूर, काजर, डोका सब रहक। चङ्गेरीमे फूल भरि भरिकऽ लोढ़ा कऽ तखन गेल सासुरसँ। चङ्गेरीमे कनिआँके 2 टा साड़ी लोक आब दै छै। एकटा साड़ी लऽ कऽ पूजा करै छथिन, एकटासँ फूल लोढ़ै छथिन। आब देबऽके तऽ कोनो अन्ते नहि छै। ओहू दिन लोक 4 टा साड़ी दै छै। जेना पण्डिताइनोके साड़ी ओही दिन भेज देलक, नहि तऽ लास्टो दिन भेजलक, माय लए भेजलक, कनियोके चारि गो देलक। तऽ आब तऽ देबऽके कोनो अन्ते नहि छै। लेकिन 2 टा नियमसँ साड़ी छै, एकटा मधुश्रावणीके पूजा करऽके लेल, एकटा फूल लोढ़ऽके लेल। दुनूमे अहाँके खोँइछ बन्हा कऽ जायत, लहठी अहाँके जायत। लहठी अहाँके एक जोड़ा दियौ चाहे दू जोड़ा दियौ। मधुश्रावणीवला पूजावला अलग दियौ आ फुललोढ़ी लए अलग दियौ, आब अहाँके मर्जी अइ। ओहिमे खोँइछ बन्हा कऽ जायत, तऽ खोँइछमे रहत अहाँके चाउर, दूभि, हरदि, कुसुमके फूल, पैसा, सिन्दूरके गद्दी। दुनूमे बान्हि देबै तऽ ओ अहाँके मधुश्रावणी अथीके पञ्चमीके जे जायत साड़ी सब, ताहिके लेल रहत। पातिलमे चाउर रहत खीरके लेल। अहाँके दीप जराबऽवला बत्ती रहत, करूके तेल देबै। चौबीसो घण्टा कतेक ठमन दीप जरै छै, कतेक ठमन साँझ खनके दीप जरै छै, पूजा करऽ कालमे दीप जरै छै। ओहि लए अहाँके तेल देबऽ पड़त, नाग बनाकऽ देबऽ पड़त, चङ्गेरी पथिया कहि देलहुँ, पातिल देबऽ पड़त, ढाकन देबऽ पड़त, चौमुख दीप देबऽ पड़त। गौरी गौरी लए सरबा लेबै, गौरी बनाकऽ देबै। एक दिन पहिले चलि जेतनि। एक दिन पहिलहु जाइ छै तऽ गौरी बनि कऽ जाइ छै, आ नहि 2 दिन पहिले भेजबनि तऽ हरदि भेज देबनि, गौरी बना कऽ नहि भेजबै। 2 दिन पहिले गौरी नहि बनै छै। जाहि राति काल्हि पुजथिन ताहि साँझमे गौरी बनै छै। आब काल्हिखन जे हुनकर पूजा हेतै, तऽ काल्हि अहाँ भार पठेबै तऽ साँझमे बना कऽ भोरे पठा देबनि कहि कऽ, तऽ गौरी बनि कऽ जेतै, गौरी बनि कऽ जेतनि। तकर बादमे अहाँके केचुआ बन्हा कऽ जेतै। केचुआमे धान, धन्नी, कुसुमके फूल, पान पान नहि रहै छै, सुपारी, पैसा, हीरा, मोती, जवाहर, जतेक मोन होइए ततेक, लौङ्ग, इलायची सभटा धराइ छै केचुआमे। कैला सभ देवताके भाग ओहि केचुआमे धराइ छै। लाल कपड़ासँ बन्हा कऽ अहाँके धरायत। तखन जा कऽ अहाँ तरकारीके लेल पैसा दियौ कनिआँके। केओ फलाहारो कऽ कऽ, केओ अनूने खा कऽ 15 दिन तक पूजा करै छै तऽ, लेकिन एकर नियम छै रातिमे नहि खायके। आब लोक बलधकेल करतै जे हम रातिओमे खायब, नहि। सूर्य डूबयसँ पहिले अहाँ खा लिअ, रातिमे अहाँ दूध पीब लिअ। अहाँके काटि कऽ केओ फल देत। आब जेनाकि कौर लगा कऽ जे खेबै से नहि, काटि कऽ फल देत तऽ ओ अहाँ खा सकै छी, दूध पीब सकै छी, लेकिन अन्न नहि खाइ छै लोक रातिमे। आब अहाँ सबके नियम अइ जे अन्न खायब तऽ ओ अहाँ सब जानब, लेकिन नहि खायब। कते लोक छै से अनूने 15 दिन रहल। कते लोक छै से अपन अरबा अरबाइन खा कऽ, लहसुन प्याज नहि खा कऽ, साग पात नहि खा कऽ अपन रहल। 2 दिन अनूना बारलक, शुरू दिन, लास्ट दिन, आ बीचमे अपन नून खयलक, लेकिन ओहो दिने भरिके खाना अइ, रातिमे नहि। रातिमे दूध अहाँ पीबू, फल खा लिअ। बहुत बच्चा तच्चा पेटमे छनि तऽ फल फूल हुनका बेसी दऽ दियौन, काजू किशमिश सब फल सब बेसी दऽ दियौन हुनका खायके लेल, लेकिन रातिमे लोक नहि खाइ छै, बुझलियै? बच्चा छनि पेटमे कनिआँके तऽ ओहो पूजा तऽ करबे करथिन, हुनका खाली टेमी नहि पड़तनि। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके जे ई हम बता देलहुँ हँ जे एतेक चीज अहाँके तरकारीके पैसा देबऽ पड़त, अनूना खेथिन तऽ दूधके पैसा देबऽ पड़त, खीरके पैसा, खीरके लेल पैसा देबऽ पड़त, मधुश्रावणी वाली सबके माथमे हकार वाली सबके तेल देबनि से तेल देबऽ पड़त, चॉकलेट देबऽ पड़त, बिस्कुट देबऽ पड़त, ओ सब बटाइ छै। चनाके औङ्कुरी देबऽ पड़त, मूँगके औङ्कुरी देबऽ पड़त, 60के नवेद लए अहाँके काजू, किशमिश, अखरोट, जतेक ड्राइ फ्रूट अइ से देबऽ पड़त, फल फूल सब देबऽ पड़त। फल फूलके प्रसादके पैसो दै छै। केरा देबऽ पड़त अहाँके, सेब, संतरा, अंगूर, नारङ्गी सब देबऽ पड़त। मिठाइ देबऽ पड़त 60के नवेदके लेल। लाबा अहाँके जायत, सासुरेसँ भुजाकऽ लाबा जायत। दूधके अहाँ ओहिठाम पाइ देबै जे विषहाराके दूध सेहो चढ़ेथिन। तखन दही पौराके एकटा चनाइमे जायत, एक अरबा चाउर जायत, चाउरमे पैसा रहत, जनउ, सुपारी सब रहत चनाइके लेल। चनाइके लेल चिन्नी रहत, चूड़ा रहत, सबटा चनाइके सासुरसँ जाइ छै। चूड़ा, चिन्नी सब जाइ छै चनाइके लेल। भार नहियो देबै तऽ एते चीज तऽ अहाँके देबहे पड़त, चूड़ा, चिन्नी सब सबटा। मछडालीमे लोक पहिने चनाइके धरै छलै, आब मछडाली लोक फेक फाकि दै छै, तऽ चङ्गेरिये तङ्गेरियेमे लोक लऽ कऽ धऽ देलक। आ दहियो रहत ओहि दिन। पहिला दिन जे होयत अहाँके तऽ दहियो, एकटा दही रहत। ओहि दिन तऽ अपन नओ टा दिअ, सात टा दिअ, पाँच टा दिअ, जे मर्जी होत से दिअ। लेकिन एहि दिनमे एकटाके दही तही सब अहाँके दहियो अहाँके चनाइके सवा सेर पौरा कऽ तखन अहाँके धरा चाउर चीनी चूड़ा दही फल फूल जतेक साठिके नैवेद्यके छै से सब गौरीके नैवेद्यके कनिआँके रहतनि गौरीके नैवेद्य पड़ै छै सब दिन अहाँके चनाइ बरसीके नैवेद्य पड़ै छै कनिके साठिके नैवेद्य सब दिन पड़ै छै तऽ ओहिके लेल अहाँके ईसब पइसा कौड़ी सब ईसब अहाँके देबऽ पड़त कनिआँके लेल शृंगारके सामान देबऽ पड़त पैरङ्गा देबऽ पड़त सब दिन कनिआँ पएर रङ्गिके जेथिन पटमासि करला सिन्दूर देबऽ पड़त सब दिन पटमासि कऽ कऽ जेथिन काजर लगाकऽ जेथिन ओसब अहाँके सासुरेसँ जाइ छै किछु नैहरके नहि होइ छै ई सभटा सासुरेके अन्न जे खाइ छै सेहो सासुरेके परोड़ तरोड़ लोक पहिले दै छलै कीन कऽ लोक चरौरी चिप्स सब देलक लेकिन चरौरी चिप्स सब लोक नहि खाइ छै ओहिमे तरुआ तरि कऽ बरू खा लेब तऽ खा लेब सुखायल चीज सब लोक नहि खाइ छै रोटी नहि खाइ छै तऽ ई अपने सबके जे पहिला दिनके जे विधि हैत से सब सामान सबके बारेमे बतेलहुँ हँ जे एते चीज अहाँके नियमसँ देबही पड़त कि देबही पड़त करू तेल जे जरबै छी से देबऽ पड़त नहि करू तेल देबनि तऽ घी देबनि तऽ आरो नीक यऽ जराबऽके लेल तऽ से अइ अपनापर निर्भर अइ पातिल देबही पड़त चौमुख दीप देबही पड़त ढाकन उपरसँ देबही पड़त दहीके लेल मटकुरी होबे करत लिली डाली चङ्गेरी पथिआ देबही पड़त। तऽ अपने सबके ई नीक लागल अइ वीडियोमे इएह अइ नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब करब लाइक करब कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।